राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोकबा देत काहे गारी, बता द बबुआ। ई गीत ओतेक नीकसँ तऽ हम नहि गाबि सकै छी, किएक तऽ हम कोनो गायक नहि छी। तैँ ई गीत गाबि देबऽके लेल हम शिरीष ठाकुर जीके कहबनि। अहाँ सबके मनमे प्रश्न उठत कि ई शिरीष ठाकुर के छथिन। शिरीष ठाकुर ओ आवाज छथिन जे मिथिलेमे नहि, पूरा नेपाल भरिमे गूँजि रहल छनि हुनकर आवाज। ओना तऽ उमेरसँ ओ युवा छथिन, मुदा सुरमे कहबै तऽ केहन केहन पैघ लोकसभ हुनका सामने झुकि जाइ छथि। तऽ हुनका हम कहबै कि गीत शुरू कऽ देथिन। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। ए बूढ़ा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, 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 देखन में पातर, देखन में पातर, खाए भर थारी, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता दा बबुआ। करथिन स्नेहलता मन में बिचारी, करथिन स्नेहलता मन में बिचारी, एक भाई गोर का है, एक भाई गोर का है, एक का है कारी, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता दा बबुआ। बहुत बहुत धन्यवाद। वाह, हम तऽ पूरा डूबि गेल छलहुँ अहाँके आवाजमे। एना हिनकर गीतके गीत सुनऽके लेल हम एतेक व्याकुल छलहुँ हेँ कि हिनका हम स्वागत तक नहि केलहुँ हेँ। तऽ आब हम शिरीष ठाकुरके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत करै छियनि आ सुन्दर सन धन्यवाद। गीतके संग शुरुआत केलखिन हँ, ओहिके लेल धन्यवाद सेहो देबऽ चाहबै। अच्छा, आब हम प्रश्न करब एहि गीतपर। अहाँ जे ई गीत गेलियै, ई गीत केकरा लेल गाबि रहल छै लोक? ई गीत तऽ ओना पारम्परिक गीत छै। शुरुएसँ जखन स्वयं भगवान श्री राम आयल छलखिन हँ अयोध्यासँ चलि कऽ जनकपुर धाम आ हुनकर विवाहके प्रस्ताव होइ छलै, तब जनकपुरके जे सखी सब छलखिन हँ, सीताजीके आरो सब जे होइ छथिन, से रामजीके लेल गीत गबै छथिन कि रामजी से पूछे जनकपुरके नारी, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता दा बबुआ। ओना तऽ रामजी पूरा संसारके लेल भगवान छथिन, लेकिन एगो मिथिले एहन जगह छै जे लोक रामजीके भगवानसँ भी बढ़िकऽ पाहुनके रूपमे मानै छथिन। तैँ चलते ई गीत हुनके पर आधारित छै। मतलब विवाहके लऽ कऽ गीत सब भऽ रहल छै। ओना तऽ विवाह पञ्चमी सेहो आबि चुकल अछि। देख रहल छियै जानकी मन्दिर जनकपुरके, ओना तऽ कण कण राम सीतासँ सम्बन्धित अछि, तैँ जनकपुरके विभिन्न ठाममे देखब तऽ तैयारी भऽ रहल अछि। तऽ एकटा गीत कोनो विवाहके आओर सुना दी तऽ बातचीतके क्रम आगू बढ़ेबे करब। ठीक छै, अहाँ कहै छी तऽ एकटा विवाह पञ्चमीमे बहुत अपन सबके प्रचलित गीत रहल अइ कि जतऽ भी ई गीतसँ भगवान राम आ माँ सीता कहू, बहिन सीता कहू, अपना सबके लेल तऽ बहिने छथिन, हुनका लेल एकटा। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है, विधना लगावल जोरे, विधना लगावल जोरे, आ केहन बेजोर है, विधना लगावल जोरे, केहन बेजोर है, विधना लगाओल जोरे। श्यामल बदन घुमरल घटा घन घोर है, श्यामल बदन घुमरल घटा घन घोर है, घटा घन घोर है। इमहर किशोरी मोरे, इमहर किशोरी मोरे, पूनम जोर है, विधना लगावल जोरे, केहन बेजोर है, विधना लगावल जोरे। धन्यवाद। वाह, हम तऽ पूरा की कहू, आब जते बेर अहाँ गीत गेबै बुझाइ हमरा एकेटा बात कहऽ पड़त कि हम गीतमे डूबि गेलहुँ हँ। ओना एते नीक गीत अहाँ केना गाबि लै छियै? आब बच्चेसँ गबैत आयल छियै, बच्चेसँ गबैत अबै छियै, तऽ किछु अनुभवो कहू कि आरो विभिन्न कलाकार सबके सुनिकऽ आ किछु भगवानोके देन होइ छै। बहुत सौभाग्य छी हम कि हमरा ई गुण प्राप्त भेल। नहि मतलब जेना अहाँ कहलियै कि बच्चासँ गीत गबै छै, तऽ हमहूँ तऽ गबै छी, तऽ फेर हमर आवाज किया नहि नीक होइ छै? ओहि लेल कहलहुँ ने कि किछु भगवानोके देन होइ छै। देख रहल छी अहाँ टीका चन्दन सेहो लगेने छियै, पूजो पाठ प्रति रुचि छै की? जी कह सकै छी। आब हम तऽ ब्राह्मणके घरमे छी जन्म लेने, तऽ आब पूजा पाठके साथ साथ गीत सङ्गीत पढ़ाइ लिखाइ सब दिस ध्यान देबऽ पड़ै। पढ़ाइ प्रति कते रुचि अइ अहाँके? पढ़ाइ प्रति तऽ रुचि तऽ हम एकदम टॉप लेवलके स्टूडेंट तऽ नहिए छी पढ़ाइमे, लेकिन एवरेज कह सकै छी। इम्हर जतेक एवरेज होइ छै, आब किएकि हमर दू दू गो क्षेत्र छै, एकटा सङ्गीतो क्षेत्र छै आ इम्हर पढ़ाइ जे अनिवार्य छै से तऽ लोकके करही पड़ै छै, तऽ दुनूके मैनेज कऽ कऽ चलनाइ एक टाइपके कलाकारके लेल चैलेंजिंगे होइ छै। ई चीजपर हम विश्वास कऽ सकै छी, किएक तऽ हमहूँ जाहि हिसाबसँ कथा कविता सब लिखैत रहै छी तऽ हमरो पढ़ाइ प्रति ओतेक कहबै तऽ रुचि नहि छै, लेकिन हँ ई छै कि मतलब पढ़ाइ करनाइ जरूरी छै, एतेक हमरो बुझल अइ, ताहि हिसाबसँ अपन कऽ रहल छी। अच्छा, सङ्गीतेसँ रिलेटेड कोनो एहन स्मृति हेतै अहाँके जे हमरा सबके बीचमे शेयर कऽ सकै छी? ओना तऽ हमर बहुत स्मृति सब कतेक कतेक कहानी छै सङ्गीतसँ जुड़ल। आब जेना हम अहाँके एकटा खिस्सा कहै छी कि हम बहुत छोट रहियै तहिया कार्यक्रम सबमे हमर पप्पा लऽ जाथिन, तऽ आब ओतेक छोट बच्चाके स्टेजो चढ़ल नहि होइ छलै, तऽ हमर पप्पा कन्हापर हमरा बोकिकऽ आ तब अनै छलखिन हँ, कन्हापर एतऽ कोरा लऽ कऽ एतऽ हम ठाढ़ भऽ कऽ माइकपर ओ माइक लऽ कऽ तकर बाद कन्हापरसँ हम पप्पाके गीत गबै छलियै। ओ एकटा बहुत नीक मेमोरी कहबै। एखनो जे हम कतहु ठमन जाइ छी प्रोग्राममे तऽ हमरा लोक अंकल सब जे छथिन से इएह कहि कऽ बजबै छथिन कि छोट रहथिन तऽ हिनकर पिताजी हिनका कन्हापर कोरा लऽ कऽ तकर बाद शुरुआत करै छलखिन हँ गीतके। अच्छा, एखन हमसब कही तऽ जनकपुरके केन्द्रमे छी, जाहिठाम गंगा सागर आ धनुष क्षेत्र सेहो अछि आ विभिन्न धार्मिक स्थल सब सेहो अछि। तखन हमसब गंगा सागर आ धनुष क्षेत्रके बीचमे छी जे मिथिलाके इतिहास बुकने अछि। तऽ विवाहके गीत तऽ सुनबे केलहुँ, तऽ आब हम चाहब शिरीष जीके कहबै कि जे मिथिलाके रिप्रेजेंट करैत हो ओ गीत सुना दिअ। आब हम अहाँके एकटा मिथिलाके एकटा गीत सुनबै छी इएह विषयमे। एहन सुन्दर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, हे दोसर पायब कोन ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरमे, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरमे। एहन सुन्दर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, हे दोसर पायब कोन ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरमे, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरमे। हम नहि करबै ककरो आस, हम नहि करबै ककरो आस, जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला हमर बास, हम नहि करबै ककरो आस, जखन मिथिला हमर बास, हमर बहिन अपन खास, जनकपुरमे हे हमर बहिन अपन खास, जनकपुरमे। गंगा सागर स्नान, गंगा सागर स्नान, दर्शन करबै भगवान, दर्शन करबै भगवान, गंगा सागर स्नान, दर्शन करबै भगवान, सुनबै मिथिला पुराण, जनकपुरमे हे सुनबै मिथिला पुराण, जनकपुरमे। बहुत बहुत धन्यवाद। अति सुन्दर। जेनाकि हमरा सुनऽमे अबैत रहैए कि गायक सबके आवाजके लऽ कऽ, गलाके लऽ कऽ बहुत सचेत रहऽ पड़ै छै, ई बात कते तक सत्य छै? ई बात तऽ अहीं कहि सकै छी। ई बात बहुत सत्य छै, आ हमरा लेल तऽ 100% नहि कहू, 200% सत्य छै, कियाकि हमरा आरो परहेज कऽ कऽ रहऽ पड़ैए। हमरा किछु ठण्डा सण्डा सबसँ बचिकऽ रहऽ पड़ैए, हमरा फटाकसँ ठण्डी लागि जाइ छै की। आ कण्ठके समस्या कहबै ओ तऽ बच्चेसँ आब सचेत भऽ कऽ रहै पड़ै छै। किछु कनिका एम्हर ओम्हर खा पी लेली, एकटा मिठाइओ खा लेली तऽ आवाजमे परिवर्तन भऽ जाइ छै, तैँ चलते हमरा आरो सचेत भऽ कऽ रहऽ पड़ै छै। मतलब अगर अहाँ सबके किछो खाओके मन करैत हैत तऽ नहि खाइत हेबै ने? हम विशेष कऽ कऽ तऽ हमरा तऽ मन बेसी मारि कऽ रहऽ पड़ै छै। आ ओना एकटा आरो हम इंटरव्यू सुनने छलियै लता मंगेशकर जीके, जे ओ कहने छलखिन हँ कि ओ आइ तक कहियो परहेज नहि केलखिन हँ, ओ अचार खेबे करै छलखिन, दही खेबे करै छलखिन, खट्टा खेबे करै छथिन, जतेक होइ छलै ओतेक खाइ छलखिन आ हुनकर कहियो समस्या नहि भेलै। तऽ ई कहबै व्यक्तिगत आदमीके कतेकके नहि पचै छै, कतेकके पचि गेल। आब जकरा नहि पचै छै ओकरा परहेज कऽ कऽ रहै पड़ै छै। ताहि चलते हम अपना विषयमे कहब तऽ हम तऽ आरो 100% नहि, 200% हमरा परहेज कऽ कऽ रहऽ पड़ैए। अच्छा, अहाँ मतलब गीत सिखने छियै कि या सुनिते सुनिते अपनेसँ गाबऽ लागल छियै? हम ओना विशेष कतहु गीत सिखने नहि छी, क्लास नहि लेने छी। आब उएह पप्पाके देख कऽ, कलाकारके घरमे हम पैदा भेली, पप्पाके देख कऽ आ तकर बाद इएह विभिन्न आर्टिस्ट सबके देख कऽ आ बच्चेसँ गबैत अबै छी, तऽ एकटा अनुभव कहियौ कि अनुभवे आब धीरे धीरे एतेक भऽ रहल छै कि किछु गीतके आब बारेमे एक्सपीरियंस एहन चीज होइ छै ने कि अपने ओ एक्सपीरियंस अहाँ जतेक करबै ओतेक अहाँके नॉलेज होइत हैत। ओहि हिसाबसँ कह सकब कि हम एहि लाइनमे चलिते चलिते जतेक हम एखन तक बुझै छी गीतके बारेमे ओतेक गाबि सकि रहल छी। अच्छा चलू, हम जे गीत गाबऽ चाहबै तऽ हमरा की सब करऽ पड़तै सुरके नीक बनाबऽके लेल? आब अहाँके इंटरेस्ट कते ओहू पर डिपेंड पड़ै छै अहाँके इंटरेस्ट। हमरा फेर सुनऽमे बहुत नीक लगैए। हँ, तऽ आब कते आदमीके लिखऽमे नीक, अहाँके अहाँ फेर कथी कहै छै, अहाँके हम देखैत रहै छी, अहाँ लिखै छी बहुत नीक गीत, तऽ अहाँके इम्हर गाबऽसँ नीक अहाँ इएह रहत कि अहाँ बहुत बढ़िआँ बढ़िआँ रचना सब रचू। किएकि आब एकटा अहाँ आरो स्टोरी सुनने हेबै कि विद्यापति ठाकुर जे मिथिलाञ्चलके मैथिल कवि कोकिल कहि कऽ हुनका चिन्हल जाइ छै, आ हुनका ओतेक नीकसँ गीत गाबऽ अबै नहि अबै ओहि विषयमे तऽ हमरा ज्ञान नहि अइ, लेकिन एतेक नीक ओ लिखै छलखिन हँ कि स्वयं महादेव उगना रूपे हुनकर कविता, हुनकर रचना सुनऽके लेल प्रकट भऽ गेलखिन। ई बात तऽ मानऽ पड़तै। आब अहाँमे अपने एते नीक टैलेंट अइ, ओहि पर ध्यान दिअ। तऽ ठीक छै, तऽ हम कोनो गीत लिखब तऽ अहाँके गाबऽ पड़त। हेतै हेतै। जहिना जहिना हमसब स्थान परिवर्तन कऽ रहल छी बातचीतके लेल, तहिना आब गीतके माहौल सेहो परिवर्तन करब। आब मिथिलाके गीत तखन सुनने छलहुँ हँ, आब विवाहके गीत सुनब पुनः, किएक तऽ अखन विवाह पञ्चमीके समय छै, गीत जते सुनी ओते मन नहि भरत, ताहिके लऽ कऽ आब शिरीष जीके कहबनि कि किछु गीत प्रस्तुत कऽ देथिन आब। आउ एकटा विवाहके गीतमे एकटा बहुत सुन्दर गीत रामजीके ऊपर बनल छै, ये पहुना यही मिथिलेमे रहू ना, ओ गीत हम अहाँके दू लाइन सुना दै छी। जरूर जरूर। मे पहुना मिथिलेमे रहू ना, ए पहुना मिथिलेमे रहू ना, जौने सुखवा ससुरारी में, जौने सुखवा ससुरारी में, तौने सुखवा कहूँ ना, ए पहुना ए मिथिले में रहू ना, ए पहुना ए मिथिले में रहू ना। रोज सवेरे उबटन मल के तरसे नहवायब, रोज सवेरे उबटन मल के तरसे नहवायब। एक महीना के भीतर करिया से गोर बनायब हो, एक महीना के भीतर करिया से गोर बनायब। झूठ कहत ना बानी तनको हो, झूठ कहत ना बानी तनको, मौका एगो देहु ना, ए पहुना ए मिथिले में रहू ना, ए पहुना ए मिथिले में रहू ना। बहुत बहुत धन्यवाद। अति सुन्दर। जेनाकि हम कहने छलियै कि अखन विशेष कऽ कऽ गीते सब सुनब, तऽ एक दूटा गीत सुनाउ, तकर बाद बातचीतके क्रम आगू बढ़ेबे करब, किएक तऽ हमरा तऽ मन नहि भरि रहल अछि हिनकर गीत सुनऽके। एकटा गीत पाहुन पर सुना देली, आब एकटा गीत सियाजी पर सुनबै छी। राम को देख कर श्री जनक नंदिनी, राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में जा खड़ी की खड़ी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में जा खड़ी की खड़ी रह गई। राम देखे सिया माँ सिया राम को, राम देखे सिया माँ सिया राम को, चार अखियाँ लड़ी की लड़ी रह गए। राम को देख कर थे जनकपुर गए देखने के लिए, थे जनकपुर गए देखने के लिए, सारी सखियाँ झरोखन से झांकन लगी, सारी सखियाँ झरोखन से झांकन लगी। देखते ही नज़र मिल गए दोनों की, देखते ही नज़र मिल गए दोनों की, जो जहाँ थी खड़ी की खड़ी रह गए। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में जा खड़ी की खड़ी रह गए। Thank you, thank you so much. वाह, बहुत सुंदर। अच्छा, रामायण के बात करी तो ओना रामायण के हरेक प्रसंग, हरेक जे क्षण छै ओकर कोनो व्याख्या नहि कऽ सकै छी, बहुत सुन्दर छै। लेकिन जे हरेक आदमीके अपन अपन मन पसन्दीदा किछु ने किछु सीन रहै या कोनो क्षण होइ छै जे हेबेटा करै छै, ताहिमे से अहाँके कोन यऽ रामायणमे? ओना तऽ ओहिके व्याख्या नहि कऽ सकै छी रामायणके, एते बहुत नीक नीक क्षण सब छै, बहुत भावुक क्षण भी छै। ओहिमे सँ जे हमरा सबसँ नीक कहब से भगवान श्री राम आ सीताजीके विवाहेके प्रसङ्ग हमरा सबसँ नीक लगैए ओहिमे। हमरा जहाँ तक कहबै तऽ जखन जे पुष्प वाटिकामे जाइ छथिन ने, तऽ फर्स्ट मिलन लोक कहै छै कि ओहिठमन भेल छै, ओना मानल जाइ छै, तऽ हमरा ओ सीन बहुत नीक लगैत रहै। ओहि समयमे सीताजी रामजीके देखै छथिन आ रामजी सीताजीके देखै छथिन, आ ओहि पर ई गीत छै, राम को देख कर श्री जनक नंदिनी बाग में जा खड़ी की खड़ी रह गई। हँ, एखन अहाँ गीत गबै छलियै ने तऽ हमरा वएह फुराइ छलै कि हम ई चीज कहबे करब। अच्छा, एखन तऽ विवाहके उमेर अहाँके नहि भेल ये, लेकिन की प्लान छै? आब विवाहके जहाँ तक अहाँ कहब तऽ एखन एहि सबमे हम ओते ध्यान नहि दै छियै। मेन तऽ एखन ई छै, आब जहाँ उमर हेतै तहाँ ओहि टाइममे देखल जेतै की छै, की विचार छै से। जेना अहाँ गीत सब गबै छी तऽ गीतोमे प्रकार सब होइत हेतै कि? होइ छै, प्रकार होइ छै, भाव होइ छै, विभिन्न किसिमके गीत होइ छै, विभिन्न भावके गीत होइ छै, फीलिंग्सके। जेनाकि? जेनाकि हम अहाँके उदाहरण दऽ कऽ कहै छी। आब उएह कहने छलहुँ हँ, सीताजी जे फर्स्ट टाइम देखै छथिन तऽ ओहि टाइमके ई गीत बनल छै। ओहि टाइमके भाव की छलक छै, राम को देख कर श्री जनक नंदिनी बाग में जा खड़ी की खड़ी रह गई। जखन विवाह होइ छै तऽ जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधना लगावल जोरे केहन बेजोर हे, विधना लगावल जोरे। आ जखन रामजीके रोकऽके रहै छै कि मिथिलामे रहू या कतहु नहि जाउ, तखन रिक्वेस्ट टाइपके हे पहुना ए मिथिलेमे रहू ना, ए पहुना ए मिथिलेमे रहू ना। आ हुनका कन्विंस करै छै, जौने सुखवा ससुरारीमे, जौने सुखवा ससुरारीमे, तौने सुखवा कहू ना, ए पहुना ए मिथिलेमे रहू ना, ए पहुना ए मिथिलेमे रहू ना। आ जखन सीताजी विदा होइ छथिन तखन समदाउनके गीत बनल छै, सोना भवन केने जाइ छी गे बेटी, अयोध्यामे बजत बधाई है, सोना भवन केने जाइ छी गे बेटी, परम पवित्र भूमि जनक नगरिया से हमरो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया, परम पवित्र भूमि जनक नगरिया से हमरो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। अच्छा, हम एकटा आरो प्रश्न करै छी, आब कनि बातचीतके तरफ जाइ छी। अखन विवाह पञ्चमीके समय छै ने, तऽ विवाह पञ्चमी जाहि तरीकासँ मनायल जाइ छै, ओना तऽ कहबै बहुत धूमधाम बहुत भव्यतासँ जनकपुरमे विवाह पञ्चमी मनेबे करै छै, लेकिन ओहिमे आरो की नीक भऽ सकैए अहाँके विचारमे? अखन तऽ जे करि रहल छै से बहुत बढ़िआँ भइए रहल छै। हँ, आ ओहूमे आरो बहुत किछु आइडिया छै जे एड होबऽके चाही, जेना आब भइयो रहल छै कते चीज, अयोध्यासँ कते अबै छै भार तार, जते विध होइ छै, मतलब पूरा एकदम प्रॉपर जे होइ छै, एकदम मिथिलाञ्चलके विवाह जेना भेल रहै ओहि टाइममे ओहन टाइपके करऽके प्रयास अखन भऽ रहल छै। जेनाकि हम अहाँके शुरुएमे कहने छलहुँ हेँ, उम्रसँ तऽ युवा छथि मुदा सुरसँ केहन केहन पैघ झुकि जाइ छथि, से अहाँसब गीत सुनिकऽ अहाँ सबके लागि गेल हैत आ हमरो लागल। तऽ आब हमसब अन्त अन्तमे आबि गेल छी। ओना तऽ हिनकर गीत जते सुनी ओते मन होइए कि सुनिते रही। तऽ आब हुनका कहबै कि आब किछु गीत सुना दे, तकर बाद हमसब विदा लेब। आब जाइत जाइत एकटा हम समदाउने गीत अहाँके सुना दै छी, दू लाइन। बड़ा रे जतन सा हम सिया धिया पोसलहुँ, सिया धिया पोसलहुँ, सेहो धिया राम लेन जाय, आगू आगू रामचंद्र पाछू पाछू डोलिया, पाछू पाछू डोलिया, ओही पाछू लक्ष्मण है भाई, आगू आगू रामचंद्र पाछू पाछू डोलिया, पाछू पाछू डोलिया, सोहू पाछू लक्ष्मण है भाई, बड़ा रे जनक के बेटी सिया, से के बेटी सिया, से हो